बोलल न कुछ जिया रह गइले जर के। ये ने मर्दबा सब के ने देवता ठुस के आ मुंह दऽ के पानी निकालि दै छै कि लोग सब। नमस्कार, good morning, good afternoon, good evening. आज फिर चल आयल छी बिग के ब्लास्ट के साथ रोस्ट लऽ के। तऽ अपने सब शुरू से लास्ट तक देखू, कियाकि आइ ओकर रोस्ट करल जा रहल छी शिल्पी राज के। तो चलू वीडियो हम शुरू करल, चलू देखू की भेलो गे तोरा, गाल मुंह फुला के बैठल छी। आ कहीं हमरा कर जगल डर के, आ कहीं कहबी तहन हमरो समझ में एतै, हमहूँ तोरा दए सकै छी, कोनो चीज हेल्प करि सकै छियौ। दिलवा ले गइया, दिलवा ले गइया। कोन बेटी छौ तोरा दिलवा लागलो गे? तू कथी करै छली? झाड़ा फिरै छली जे तोरा थाने भेलो दिलवा लाग चलि गेलो? दिलवा ले गइया राजा बोतल में भर के। ए, आँय बोतल में कसि के लागल? बिचारी बड़ दुख भेल हेतौ न गे बोतल में कसैत खुमा। रतिया रतिया पहाड़ दिन भोल। तऽ हैये के छै गे, जब तोहर बोतल में ठुसि के लाग गेलौ तऽ दरदिया हेबे ने करतौ। याद आवे पिया के प्यार कोल। कतेक दिन रहलो घर में जे तोरा बड़ी याद आबै छौ गे? चार दिन रह, चार दिन रह। 4 दिन में बड़ काम भेल हेतौ न गे? याद आबै छौ कि नहि आबै छौ तोरा? मन रह गइल हर के, मन रह गइल हर के। बिचारी गए, तू अतेक प्यार करै छी ओकरा से, ताहि ले कथी ले देली? जाइत में तोरा नहि रोकै ले? के बेरी डोरिया के छकानी, डोरिया के छकानी। दुआर जब तू छेकली, राजाजी की कहलकौ? बोलल न कुछ जिया रह गइले जर के, बोलल न कुछ जिया रह गइले जर के। ये ने मर्दबा सब के ने पैर में बेलचा ठुसि के आ मुंह दऽ के करनी निकालि दै छै कि लोग सब। आइ के लेल चलो, बाकी दिन बाकी वीडियो राति रहता तक आप सब देख लियै और एंजॉय केलियै। तऽ एनाहिते माया प्रेम दैत रहू। चलू, धन्यवाद।